जे साथी सब टिकटॉक पर अभी तक पैसा कमाए में असफल छी तो फेसबुक पर 4 गो तरीका से 4 गो रास्ता से अहाँ पैसा कमा सकै छी। साथी सब फेसबुक के कोई ओते सीरियस नहीं ले रहल छै, लेकिन फेसबुक पर भी एते पैसा कमा सकै छी कि अहाँ सोच भी नहीं सकै छी। फेसबुक पर पैसा कमाए के लागी अहाँ एलिजिबल छी कि नहीं छी तुरंत चेक करू। फेसबुक पर आके ऊपरी 3 डॉट पर क्लिक करबै, प्रोफेशनल डैशबोर्ड पर क्लिक करबै, मोनिटाइजेशन पर क्लिक करबै। फेसबुक पर अहाँ 4 तरीका से पैसा कमा सकै छी। स्टार प्राप्त करके पैसा कमा सकै छी, बोनस से कमा सकै छी, अहाँके वीडियो पर एड चलते वही से कमा सकै छी और सब्सक्रिप्शन से भी कमा सकै छी। पैसा कमाए के लागि एलिजिबल छी कि नहीं छी उ चेक करे के लागि अहाँके स्टार पर क्लिक करबै। स्टार से पैसा कमाए के लागि अहाँके आईडी पर सबसे पहिले 1000 फॉलोवर होय पड़ले। 1000 फॉलोवर अहाँके 60 दिन के भीतरी में अहाँके 1000 फॉलोवर होय पड़ले और नेपाल में अहाँके बसोबास होय पड़ले। और ई चीज अहाँके पास भऽ जाइ छै तऽ अहाँके पैसा कमाइ शुरू भऽ जाइ छै। इन स्ट्रीम एड्स पर क्लिक करबै। फेसबुक पर जे वीडियो अपलोड करै छी ओहि वीडियो पर प्रचार चलै छै तऽ अहाँके ओहि प्रचार से भी कमाइ होइ छै। तऽ साथी सब अहाँके वीडियो पर वही हालत में प्रचार चलतै जब अहाँके आईडी पर 5000 फॉलोवर रहतै और अहाँके आईडी पर मिनिमम 60,000 मिनट व्यू रहे पड़ले और 1 महीना के भीतरी में अहाँके 5 बार से ज्यादा फेसबुक लाइव में आबऽ पड़तै। जब अहाँ वीडियो अपलोड करबै तऽ अहाँके वीडियो पर प्रचार चलतै और ओहि प्रचार से अहाँके कमाई होतै। साथी सब ई तरीका सब छै फेसबुक पर पैसा कमाए के लागी। वीडियो हेल्पफुल लागल होय तऽ एगो लाइक एगो शेयर अवश्य कर देब। Thank you so much.